की करब कमाइत कमाइत परेशान भऽ गेलहुँ बेटो कहैए हमरा ई किताब लेब ई किताब लेब ई कोन यू पी एस सी के तैयारी करैए हम तऽ किछु बुझै नहि छियै ई छौड़ा पाइ खर्च करै अछि कि तैयारी करै अछि देखै तऽ छियै नहि लेकिन 2 बजे राति तक जागल रहैए आ ओ पढ़ैए कि की करैए से तऽ भगवाने जनतै कहैए अहाँके कमाए नहि पड़त कहैए यू पी एस सी के तैयारी करै छी लेकिन की करैए नहि करैए पता नहि टाइमो आब भऽ गेलै कतेक भऽ गेलै 10 बाजि गेलै जाइ छी पूछि लै छियै खेबही कि नहि खेबही जाइ छी बाप रे बा कोई मखमल वाला चादर तान के सोवे कोई किस्मत अपनी कारी जान के रोवे जिसके सर पे जुनू जिगर पे लक्ष्य नजर पे चढ़ जावे रे वही कलकटर हो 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 जावे रे। यार माथा खराब हो गेल छै, भोर से सवाल के बनबै छियै, बनि नहि रहल छै, की करियै? हँ, एगो आइडिया, एगो मैडम से गप कऽ के देखै छियै। मैडम से गप करबै तऽ केना सवाल बनि जाइ छै, एगो देखै छियै। Hello madam. हेलो, हँ मैडम, आओर सब ठीक छियै? ठीक छियै ने? नहि नहि, एगो सवाल देखै छलियै, नहि बनै छलै। खेनाइ पिनाइ भऽ गेलै? आँय, नहि भेल एखन तक? ऑर्डर कऽ दू पिज्जा हम? ठीक छै, ठीक छै, कऽ दै छी। कहलहुँ कि एगो गीत लिखलहुँ अहाँ पर हम, सुनबै? सचमे? आँय, सचमे कहू ने। ठीक छै, ठीक छै, हम सुनबै छी। अखिया से नींद चैन दिल के चुराबो है, प्रिंसिपल के बेटी सपनवा में आबो है। केहन लागल? आँय? ठीक है ने? ठीक छै, काल्हि के नामो सुनाब एगो। ठीक छै, तऽ राखै छी। आँय आँय, ठीक छै। ओकरा से जे गप कऽ लै छियै तऽ मन हरिया जाइ छै, लेकिन जे बात छै। की करै छ रे? पढ़ै छै कि यू पी एस सी के तैयारी करै छै? छौरी से बात करै छ तू? भाई, देह के चमड़ा उखाड़ि देबो हम। खून पसीना से कमा के तोरा यू पी एस सी के तैयारी करबै छियौ, यू पी एस सी के। अखन तू रंगरलिया मना रहल छै, ये सवाल नहि बनि रहल छै। बे, पागल अभागल, पहर में से ने बाप रौ बा, कहै छलै छौड़ा यू पी एस सी के तैयारी करै छी, ई तऽ रंगरलिया मना रहल छै। के छलै रौ? कतऽ के छलै ओ छौरी? कह न हमरो, तू तऽ बर्बाद कऽ देले हमरा। नहि यौ बाबूजी, ओ मैडम छलखिन, मैडम से बात करै छलियै, सवाल नहि भेलै ने, से सवाल पूछै छलियै एगो हम। हाँ रौ बेटा, हम तोरा जन्मेलियौ कि तू हमरा जन्मेला? ई कोन मैडम से गप होइ छलै रौ? इएह यू पी एस सी के तैयारी करै छी, मैडम के दै छी, ई कोन सवाल छियै रौ? नहि यौ बाबूजी, हम मैडम से चुमा थोड़े लै छलियै, मैडम से तऽ सवाल पूछै छलियै। हम भरि राति पढ़ै छियै ने, से पसीना चुबि रहै छै, दै छै। आइ रौ, ई तऽ बुझलियौ पसीना छौ, मैडम के ई जे कहै छी फलानमा के बेटी सपनमा मे आबै छै, ई कोन सवाल छियै रौ? यू पी एस सी के सवाल छियै। कोन पन्ना मे छै, कनि देखा तऽ हमरा। आँय, बाप के ठकै छी? बाप के बर्बाद भऽ जेमे। चल, तू बियाह करमे, पढ़नाइ लिखनाइ बंद कर, चल। चल सबटा से चल चल उठ। हम प्रिंसिपल के अखने फोन करै छियै। हँ प्रिंसिपल साहेब, प्रणाम प्रणाम। ई जे हमर छौड़ा अछि, ई किछो पढ़ै नहि यऽ, यूपीएससी के तैयारी करै छल आ ई अखन घरमे फलानमाके बेटी सपनमामे आबै छै, गीत गाबि रहल यऽ। काल्हि बियाह करा दै छियै आ लकड़ीके काम सेहो करबै छियै। पढ़बिही तोरा हम काल्हि बियाह करा दै छियौ। प्रिंसिपल साहेब, रखै छी, प्रणाम। हम पलबै। तू चल कमाइ लए, चल आब। तू पढ़ै छै, चल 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 चल। खाली पाइ ले तऽ मार, मुँह कान फुला देबै मारैत मारैत। प्रणाम। अगर अहाँ सबके ई वीडियो नीक लागल हुए तऽ हमर चैनल के सब्सक्राइब कऽ देबै आ एहि वीडियो के लाइक, कमेंट और शेयर कऽ दियौ। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। शेयर करनाइ नहि बिसरब।